कवारी कवारी बदले जाओ। कवारी वाला कवारी पारा पारी सब बदले जाओ। कवारी कवारी ओ कवारी वाला रुक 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 जा रुक जा रुक जा रुक जा। की सब लै छौ? टूटल फाटल लोटा थारी पारा पारी घर वाली सब किनै छियै। ओ हमरो पास एकटा कवारी के चीज छै बुझला, भांगैठ गेल छै बुझला। ओना ठीके छै, तनी मनी सही करबा के तू अथियो करबा सकै छ। अच्छा चल त देखाबऽ त कनी। अब देखा भाई, एगो बात हम तोरा पहिले कहै छी ठीके है पोकरा। अरे बहुत दिन से आइ ने ताहि दुआरे जंग लागि गेलै या, बाद बाकी सब चकाचक है ठीक है। कवारी में किया एकरा बेचै छै एते सुंदर मशीन? अरे ई और राखल राखल और सड़ि जेतै ने बुझल। हाँ तऽ हम सोचै छियै कि अरे जे तोरो भला भऽ जा, पैसा एला बौआइ छै देखै छियै किछो नहि भेलै तऽ तोरो किछु आमदनी भऽ जा। तऽ की एकर रेट कते? है रेट महाराज केना लै छ लोहा? लोहा 22.5 रुपए किलो चलै छै। ए 22.5 तू हमरा बुड़बक बुझै छ की? हैं देखू एखन बोहनी के टाइम छै, 50 पैसा और बढ़ा दियौ। अरे बोहनी के टाइम से बात सुना तोरा एहन तू एतऽ तू 22 रुपए 23 रुपए जे है से तू एतऽ से लऽ जेबा। मार्केट में पता कऽ लिअ बुझलियै, ओ जमाना बिसरि जइयो। हे पता केने छियै कि बोला, हम रोज दरभंगा साइकिल से जाइ छियै। साइकिल केहन केहन ट्रैक्टर थ्रेसर सब कीन कऽ बेच देलियै की बुझलियै। सुन हमर बात, जे राम सेवक के ट्रैक्टर जे बिकेले हन ना वो हमही किनने छलियै। बात करै छी अहाँ अपने हाथ। और की सब ये देखाउ? तोरा बेलवा में पहिला दिन देख रहल छी आ झूठो के तू राम सेवक झाजी के तू अथी बेच देलहन, इहो कोनो बात भेलै? झूठ नहि बाजऽ। सुना मत हमर सुना, काम के बात छै। फालतू में अखन हमर अगर हमर जनी आबि जायत, हमर जनानी अगर आबि जेता तऽ जे हो तऽ तोरा देबऽ ने सेहो चोरा कऽ बेचै छै। बात तऽ वएह छै यार, चोराए कऽ बेच रहल छी अहाँ जे छै ने। अच्छा ई दमकले छै कि आरो किछु? अरे दमकले छै, साइलेंसर फाइलेंसर म्यूजल ट्यूजल पाइप पाइप मोबिल तोबिल सब टकाटक छै, कोनो दिक्कत नहीं। बाप रे बाप, ई तऽ सॉलिड इंजन छै। अरे तू इंजन के मत पूछै, पूरा पंचायत में अतिहर पंचायत में एहि इंजन के कोनो जोड़ा नहीं है भाई। हमरा इंजन के कोनो जोड़ा नहीं है। मोबिल तोबिल छै कि नहि? अरे सब किछु छै, सब आरो किछो छै की? अरे तू और अहाँ के छोड़ू महाराज। देखा सुन सही से कर लाग छै 22 में चल तोरा 23 रुपए लगा दे लै के। हाँ तऽ हम कहै छियै सीधी सी बात, हम एक मुँहा आदमी छी, हमरा नहीं ज्यादा मोल भाव करा आबैया। 32 रुपए किलो के हिसाब से तोलबह कथी पर तराजू पर? सुना ना सुना ना, अरे सुना ना, अपन आदमी के मुटे नहीं छ तोरा त भोरे भोरे तोरो बोनी भऽ त हमहूँ सोचै बोनी भऽ जेतै त ई के मतलब हम जेना मर्जी ओना कीन। चल 30 रुपए लगा ल ना। नहीं छोड़त 22.5 कहलियै हम 23 कहि दै छियै तोरा जाते जाते। अच्छा चल जे हाथ से साथ आबै यार। तराजू कहाँ छ? तराजू हुंडी हुंडी लगा दे। हुंडा हुंडी त हुंडा हुंडी त ई बलुआ नहीं हो किछो त ई 1.5 कुंटल होता, 2.5 कुंटल होता, 2.5 कुंटल हो त ई 2.5 कुंटल हमरा सके हमरा बाप से नहीं उठते त तू केना कहै छ? तू उठाना त कनी 1000 रुपया लगा दियो। 1000 रुपया क दिया। ए सुन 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 हमरा बात, तू बड़ा पता नहीं तू आर किछो छ? छोड़ का ई छोड़ का तू छोड़ ना, अगला बेरे बता किछु और है तोरा देबऽ। पहिले तू ओकरा के लगा ल। ठीक है 1000 रुपया वाला हम साथ 1000 रुपया नहीं 1500 रुपया दा। 1200 रुपया वाला फाइनल। अरे सुन ना 1200 है तू खाली अपने फायदा देखबह, एते नीक सामान देबह। अरे नीक लग हम खास करबै एकरा कथी में बेचै छै कबरखाना में सब ई बेकार छ। अरे तू कनी मनी सही करा के विनोद यादव के दऽ दिहऽ, तोरा अच्छा पैसा दऽ दिहऽ। विनोद यादव बड़का आदमी भऽ गेलै, 4-4 गो हुंडा राखै छै आ जनरेटरो फुक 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 मारै छै। आब सब नहि लेतै विनोद यादव। अरे तऽ ओकरा दऽ दिहऽ, दुनिया के दऽ दिहऽ तू ओकरा है जे केहू रहै। तोरा लै के मन है कि नहि से बाजऽ तऽ पहिले हमरा। और किछो छ? लोटो लै छियै, थारियो लै छियै, नारियो लै छियै, पारियो लै छियै। नारी आ पारी हमरा नहि है, लोटा आ थारी समय हमरा घरवाली समय खाइ छै की एहन बात जे तू करै छ। ठीक छै ठीक छै हम आबै छी। सुना अब अब लगाब अब खड़ा। बाप रे सिक्करे सन चल बेटा ई दमकल भेलै ने ल जाइ छी हम। हां ठीक छै त हम आबि रहल छी कनि पानि पी रखी ना। अरे खेत के काज तऽ होइते रहतै। देखलियै कि जे ओ कबाड़ी वाला आयल छलै बुझलियै, ओ बचल नहि छलै अपना पुरनका दमकल से बेच देलियै, फालतू में वर्षा में खराब भऽ जेतै ना। दमकल बेच देलियै? बेच देलियै, पाइ आयल छलै ना। अहाँके साड़ी उड़ी कीन देब ओहि पैसा हम थोड़ी हम अपन चीज न बेचलियै खराब बेचलियै। हमर छै हमर बात कथी अहाँके बात यौ हम हमर बेचब खराब है की करियै बाप पर ले जाओ कतऽ जाइ छी तऽ बाप पर ले जाओ कथी बाप पर ले जेबै तऽ एहन बात नहि बाजू। हम हमर कथी के हल्ला करै छै पाइ दऽ देलियै तऽ कथी हल्ला करै छै? शुरू कर हम बात करै छी ना हमर हमर कनिया हम बात करै छी ना। सुनू अहाँके ना पाइ लो कीन देब नलका वाला आइयो आ ई फालतू में बारिश वर्षा में खराब हो जेतै बात बुझियौ ना। बहुत खराब लागैया एकरा कुट्टी कुट्टी काटि कऽ लऽ जाइ छै। हे भगवान ई जल्दी जान के कनि दिमागो दऽ देल कहियो ई खराब छै ई। निके निके चीज सब बेची दे काजक काजक छी कथी लेबै से ओथी सब सबटा काजक कोन सब बेची ले जाइ छियै से। अब कथी छी एकटा भंगतल एकटा इएह छै कि अहाँ छी और कहाँ छी सब तऽ ठीके छै। अहाँके बेच दू अहाँके बेचू कहू तऽ खराब छै तऽ एकरा बेच दै छियै बेचारा पाइ दै छै 13 रुपये किलो आ 1200 रुपया दऽ रहल यऽ। अहाँके ने 400 के साड़ी कीन लेब आ लिपस्टिक उपिस्टिक सब कीन लेब। लागैया हम रिंग घरे पर बिसरि गेलियै। और किछो छै एकरा तऽ आब हम काल्हि लऽ जेबै। है काल्हि नहि तोरा लऽ जा लऽ जा पाइ लऽ लेलखिन नहि तऽ भाग कथी हमर इज्जत जे बचत हमर इज्जत खराब भऽ जायत। इज्जत वाला बोलै छै भाई हम किछो नहि जानै छी हम पाइ देलियनि हम सामान लऽ जेबै। पाइ तऽ खर्चो भऽ पाइ पाइ केना देबियै हम पाइ नहि देबै। अहाँ दियौ अहाँ पाइ दियौ तऽ हम नहि देबै हम नहि देबै हम नहि देबै पाइ। हमर जे आइ पाइ नहि भेटलै ने तऽ हमहूँ एक बात के बेटा नहि आइ कनिए के घीच कऽ लऽ जेबै। है हां पाइ दियौ तऽ ओकरो लऽ जेबै। हां नहि ओ पाइ नहि जहिया तू पाइ देबही तहिया हम कनिए के छोड़बै। ए गला की रे नहीं हमरा पैसा चाहिए। चल हमहूँ एक बाप के बेटा नहीं आइ घीच के लऽ जेबै। हमरा नहीं अहीं चलि लियौ ना हम चलते चल लियौ ना काल्हि काल्हि परसों चलि आयब। दिमाग केहन छै देखै छी ना चोरे दिमाग गुस्सा भरल है भाई हम किछो नहीं बुझै छी हम तऽ लऽ के जेबै चाहे तू कनिया के दऽ हमरा साथे या सामान दऽ। दिमाग